भौजी, भौजी। बाजू ना ये। मानऽ पड़त, यहाँके देखै छियै ने स्टैंडरी, बाह रे बाह, एकर बड्ड सुन्दर लगै छै। लेकिन भौजी, ई सुन्दर सुन्दर देखैत रहै छै। कह नहि देखलियै कते दुख रहै छै। ओ तऽ दोकान कर लगलै तनी एहन स्टैंडर्ड छियै, एहन स्टैंडर्ड यऽ। भरि ना बाध बन बन खटैत खटैत तऽ मरै छलियै। नहि देखै छियै से यऽ। जाउ ना ये चटना, घर नहि जेबै? भौजी, कहै छियै घर जाउ, यहाँ का छोड़ि कऽ जायके मन नहि कहै छै। बड़ा सुन्दर यहाँ लागै छै। पहिलुक बार पहिले नहि एते नीक लगै छलै। हम लगातार आबिते छी ने, जहियासँ दोकान केलियै तहियासँ सब दिन, सब दिन घरमे खर्चा रहए नहि रहए, लेकिन पियै लए हम ये बेटा करै छी। पढ़ा कए कऽ यहाँ लए आबै छी हम देखै लए यहाँके रूपके, तब हमरा घरमे मूड फ्रेश रहै छै, खाना पचै छै। नहि तऽ नहि, नहि जेबै घर, की करतै? पी जेतै उठा कऽ? कुछो नहि करतै। देखल जेतै, जे हेतै से हेतै। हमरा कनि आओर दिअ ने एकटा ठंडा तंडा दिअ ने कुछो पीबू। ये नहि छै ठंडा आओर, ये सटि गेलै ये बाबू। ओते पी लिअ तऽ नहि भेल, जाना हुआ तऽ घर। भौजी, कतबो पियै छियै ने तऽ निशा नहि लगै छै हमरा, बुझै छियै? नहि, अहाँके बोतल लग गेल ये। सुनू ने, कहै छी। हँ, सुनू ने, पैसा लाबू ने ये। यहाँ बाप रे बाप, एक भोर भए गेलै से ओकरो था पता नहि छै। 4 बजे घरसँ निकलल है, सखनी तक नहि था छै। आ जाइ छै ओकरा दारू दोकानमे, देखो ओतऽ जाइ पियत तऽ आइ बजार खसुआ कऽ छोड़बै नहि कोनो हालतमे रहै। हमर किस्मत फूटल रहै जे एकरा संगे बियाह भए गेलै है। छोड़बै नहि आइ एकरा, हमरा जाए तऽ दे। केस कोन दोकानमे छटेलियै? बड़ी नीक लगै छै। बामिया छी, ब्यूटी पार्लर गेलो बुझलियै? हाँ। बहुते बहुते केस रे। हाँ, तामा चढ़ी कोन काम करिए ना तऽ केसे गाड़ी में चलि आबू, बुझलियै ना? ताहि खातिर गेलो, बुझलियै ना? कहलियै भी कर कर देला आ कटिया देलकै ई को, बुझलियै ना? लेकिन बड़ी सुन्दर लगै छै। ना, आब नीक लगै छै ने? बड़ी नीक लगै छै। हटाइए देलियै ना। जते बजै छै तते केस यहाँ के। हाँ, ए बारे हे, मानव पड़त भौजी। ये पैसा लाबू बा। देखै छी की करै छै। अरे। पैसा दए दौ। सुनू ने, पैसा पता तऽ एको रति लाज शरम नहि छौ? हाँ? आई के छी? अला कथी छै तऽ कबाड़ी? हमरा फूल सोबी छियै ने। ई। हँ। तऽ पैसा लाबू ने। 1575 टका भेल ना तऽ या। हाँ, सुनो या, तऽ तऽ ओतऽ लिखू हम। ए, भोरे 4 बजे से निकललियै अहाँ तऽ अखनी तक, अखनी साँझ पड़ि गेलै, अखनी तक की करै छी? लिखू ना, जानो दोसर भोर से लड़की। कुरोटा ने केना छी अखनी। आधा रुपये के फ्लाइट छियै? बुझै छी ने तू, हम नहि पियै छी तऽ हमरा नीक नहि तैयो लागै। एकोटा पैसा नहि साहब की ई तऽ एमे आबि कऽ छै। ले। मजा करै छै, मजा करै छै, पियै छै, ऐश करै छै। हाँ हाँ, तऽ सुझबे ने करियौ। कते पैसा छौ? कते खर्चा करली? सब पैसा दे दे। कमे लखवा वाला ना तो कमे आबि छै हमरा। चाटि लेलियै हम, कल तोरा पैसा लए के देबो। दै ने, 5 दिन के पैसा रहल छै, 1500 टका भेल। तऽ हम ही तो 5 दिन के रहल छौ तऽ है लिअ, लिअ। अपना घर सुनै नहि छै तऽ ना। है लिखू, है लिखू। अच्छा अच्छा। तो आबै चल। छी, बेइज्जत है लिखो, करऽ लिखो, है लगै छी। लिखू नहीं। सुनै नहि छियै। नहि खराब कर हमरा बताओ। चुप, हमरा एकरा बीस टका देलियौ। गाड़ी के भांगे छी हमरा हमरा? आर बिना दोकान खोल लेने। आइये। चल। सुनू नहीं है, बताइए, लिखू नहीं है। मौगी छै, छै, चल। तू ने कहै छी। दारू दोकान खोलना छी तऽ बेसी औकात मोरा बुझी ने, ठीक कर बुझी ने। अखनी हम ए, ओकरा से कनी झगड़ा करै छी। आबै छै ओकरा लए दारू पियै लए तब ने दै छै। छोड़ दे भौजी, गोर लगै छी भौजी। लोक के कथी ले एना करै छै? हाँ? तोरा कहै छियौ छोड़ दे लोक। लोक से नहि ने झगड़ा कर। पैसा लाबू न, मुँह फोड़ दम हम। लाबू पैसा, लाबू पैसा। लिखो ना। दारू पियै छै मजा लगै छै, बैठल रहै छै, मूड चेंज रहै छै। मौगी के मजा लगै छै। मौगी सबके देखै ले नीक से बात, खानदानी लोग छै। खानदानी लोग छै, लाज एकोटा हेबे ने करै छै। जल्दी लाज लिखो। चार पी लेना छै। है लिखो ना ये, 1575 लिखो ना। 1500 तू दारू पी लेली? सुन, कहियो 5 दिन से दारू पीना छै, पैसा नहि देने छै, ओ लिखऽ पड़तौ ने। अखनी तू लिख आ, चल तू घर त तोरा इलाज करै छौ। बेसी तोर मुँह सने गेलो दारू पिए का। गर्दन में सिकड़ी नहि छ? एको बेर हमरा भिरली तऽ ठीक। जा ने दे ओकरा। सिकड़ी देने अथी करके देने छी, तू देने छी। से दिए जेतै। सही दिया जेतै तऽ फेर ये साँझ के पीतिए हमही ना चाट लियै चाट पिया बड़ रस लगल पिया बड़ अथी लगै छौ भौजी यह लिख देलू कान कान में खोल के दए दे एकटा कथी लए देबै से जान दे एकटा कहै छौ तोरा कहै छौ मार लागि जेतौ न तऽ दए दे हमरा अखनी मूड तोरा खराब केना भेल मारि छै मारि लगै तोरा केना मारि लगै हमरा एते बुझै छी दिया दिया के मुकाया हम हम अखन हमर मन सार एते तक मार के छुते आदत बेसी दिया दे ने कान में। ये नु मौके पे छै हमरा नहीं, नहीं। सब कहू ना बेसी तू लवर लवर न कर बुझली ना ये नु मौके रहती हमर छटकी चिर जतौ। देती चीरो दे एकटा कान में ध्यान देबै ने काहे तू किन कदम छै हमरा देबै फेर लए लाबियै नहीं रह ना लाबे नहीं देबै चल जो ए जो चल घर चल हमर बैंक के सामने त जो मोना रामलीला लगायो जो तो दोकान चल चल तोरा घर में तोरा ठीक कर हां चल देख लो कोन तू ठीक कर या चल तो घर या तोरा ठीक हां कर चल चल जाइ छी चल की कर हाँ, जा। देखै छी या के नहीं चल हमरा घर में ई पानी खराब जा जा नमस्कार हम राम खेलान हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी यदि आब अहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले एस एम वन मैथिली चैनलके यहाँ सब सब्सक्राइब कए देबै लाइक कए देबै शेयर जरूर करबै आओर ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगए यदि अपने सब चाहै छियै जे कुछ सुधार होना चाही केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए तऽ कमेंटमे जरूर लिखबै नमस्कार।